नमस्कार, हम अक्षय। बिहारक राजनीतिक चर्च जखन जखन होइ छै तखन तखन ओ चर्च 1990 जाप केने बिना पूर्ण नहि होइत अछि। से आखिर की छै 1990 पिहानी? की भेल रहै 1990 में एहन जे आइयो बिहार राजनीतिक धूरी बनल अछि 1990? आउ एहि वीडियो के केंद्रित करै छी 1990 पर आ 2025 खिड़की सँ 1990 के देखबाक कोशिश करै छी। 1990 बिहारक लेल संक्रांति कालक दशक, एकटा पुरातन पार्टीक अवसानक काल, कांग्रेस आइ सँ सत्ता हस्तांतरणक काल। भागलपुरक दंगाक पछाति जनता दल कांग्रेसक सत्ता के उखाड़ि कऽ तेना फेकलक जे फेर कहियो कांग्रेस बिहार में पनहि नहि सकल। मात्रे बाहर सँ सत्ता प्राप्तिक लेल लेर चुआबैत रहल। कांग्रेसक कार्यकर्ता एहि दल सँ ओहि दल में हुलकैत, हुलकी दैत, छिछियाइत देखल गेला आ से आइयो धरि छिछियाइए रहल छथि। 1990 माने 10 मार्च 1990 डॉक्टर जगन्नाथ मिश्र सँ सत्ता झपटि कऽ लालू प्रसाद यादव मगधक गद्दी पर आसीन भऽ सगर बिहार अर्थात मिथिला आ भोजपुर क्षेत्रक कमान सम्हारला। गरीब गुरबा, दबल कुचलल आ वंचित सन शब्दावलीक रथ पर असवार भऽ लालू प्रसाद यादव सत्ताक चरम सुख पबैत रहला। अपन निजगुत आ निछच्छ देसी अंदाजक कारणे ओ जनता सँ कनेक्ट रहला। भले जनता जनार्दन के पेट में खौर नहीं देलखिन, धरि सिंह में करू तेल चपकारैत रहला आ जातीय संघर्षक लाठी सँ सगर बिहार के हकैत रहला। नव पीढ़ी के ई बुझि कऽ आश्चर्य लागत जे लालू जी पहिल बेर सिंहासनारूढ़ भाजपाक सहयोग सँ भेल रहथि। ता भाजपा तेहन टाइपक अछोप नहीं भेल करे। भाजपाक पानि तहिया चलैत रहे, तहिया जनता दलक मेन सौत्र कांग्रेस भेल करे आ कांग्रेस सत्ताक मद में अपनहि मुख्यमंत्री के ताशक पत्ता जकाँ फेटैत रहल। परिणाम सोझा अछि। 1990 अर्थात चुनावी हिंसा प्रतिहिंसाक सुनिताम कालखंड। कांग्रेसक हवेली ताधरि खनहर नहीं भेल रहे, बस देवालक पलस्तरक चट्ट उदरैत रहे। से गाम गाम में सत्ताच्युत दलक लठैत फनफनाइत आ नव सत्ता दलक लठैत चौके चौराहे फसाद बेसाहि लेल करे। ई समय छल सवर्ण सँ घृणा काल। सवर्ण घृणा, ताहू में ब्राह्मण घृणा, तहियो आ आइयो घृत के काज कऽ रहलैए, करैत आबि रहल छै। कोनो गाम अवंच छल जतऽ कांग्रेस आ राजद वा जनता दलक कार्यकर्ता कम लठैत सब बूथ नहि लूटि लैत छलाह? कोन लोकतंत्रक महापर्व चुनाव में चुनाव कर्मी आ मतदाताक बलि नहि चढ़ल? आब चुनावी हिंसा बंगाल छोड़ि कतौ अभरैत अछि? चुनाव में सुधार भेलैक अछि। कर्मी निडर भऽ कऽ आ मतदाता निर्भीक भऽ कऽ अपन मतदानक प्रयोग करै छथि, तैं किछु लोकके आहि अबैत छै। मुदा तकरा बादो वोट चोरी सन अनेरक आरोपक माझ लोकतंत्र हुहुआ रहल अछि। 1990 के दशक अर्थात मनमोहनी अर्थव्यवस्थाक काल, जखन सगर देश उदारवादक प्रसाद ग्रहण कऽ फौदा रहल छल, तखन बिहार जाइतक चनरोगत पीब चौक चौराहा पर ढेकरि रहल छल, एक दोसरा सँ ढूसि लेर रहल छल। शिक्षकक अभाव में हेहरू भेल स्कूल सब टुगर टापर जकाँ लटुआयल सन अपन कपार पिटैत छल। बिहारक प्रायः शिक्षण प्रशिक्षण विद्यालय बंद, कोचिंग सेंटरक बोलबाला, हत्या आ अपहरणक भारी उद्योग दिस अग्रसर, मजदूर पंजाब देश आ पढ़ल लिखल के दिल्ली बम्बई दिस पलायन, रैयाम लोहट चीनी मिल बंद, एकटा अदंकक घड़ी तऽ रहैक। शिल्पी गौतम कांड मोन अछि? मोन अछि अहाँके लक्ष्मणपुर बाथे नरसंहार? समयक घोड़दौड़ में संभव छै जे सब बिसरि गेल हैब, मुदा मोन राखू जखन बेंगलुरु IT hub दिस अग्रसर छल तखन बिहार चरवाहा विद्यालय खोलि नितराइत छल। गरीब गुरबा के बकार देबाक नाम पर बिहारक महाराजा धीराज बिपटि कऽ बोट बिछैत रहला। ठाम ठाम लाल झंडा गाड़ि कऽ की जमीन नहि हथियायल गेलै? वामपंथक गंध सँ नकमाइन समाज की अपन बाल बच्चा के पलायन दिस अग्रसर नहीं केलक? 1990 के दशक अर्थात चरम सुख सँ पहिने स्खलित होइत समाजवादक शीघ्र पतनक पिहानी। ओना समाजवाद अर्थात सौम्य साम्यवाद के एकटा फकरा छै, रोटीके अलटैत पलटैत रहबाक चाही, नहि तऽ जरि जाइ छै। से समाजवादक जाय जनमल सब रोटी नहि तबेके पलटि कऽ रोटीके जरऽ नहि दै छै। ओना जमकल पानि सड़ि जाइ छै। से की परिवर्तन हैत पता नहि। जोर अजमाइश तऽ भइए रहलैए। विभिन्न समीकरण एखन बनत भहरत, मुदा सामाजिक संजाल पर एखन मैथिली ठाकुर उभरल छथि। विरोधे विरोध, एक स्वरसँ मैथिलीक विरोध। एखन सबके जमीनी कार्यकर्ता मोन पड़ै छनि, मुदा दुर्भाग्य तखनो बेनीपट्टीके एकमात्र जमीनी नेता मोन नहि पड़ैत अछि। दुर्भाग्य जे झरपटिया फटफटियासँ सगर बेनीपट्टीके नापऽवला नेता पर ककरो ध्यान नहि जाइत अछि। दुर्भाग्य जे बेनीपट्टीके घनश्याम ठाकुर नहि मोन पड़ैत अछि, कारण बेनीपट्टी लेल काल्हियो बारीक पटुआ तीत छल आ आइयो स्वाद तीते अछि। तेँ ने अपन माटिक बेटीके मगधक माटि पर जाकऽ आर्केस्ट्रा वाली कहैत लाज नहि भेल। तखन तऽ एकटा बात मैथिलीके देख कऽ सिखले जा सकैत अछि, विद्या शेरनीक दूध नहि जे दहाड़य, विद्या गायक दूध अछि जे विनम्रता दैत अछि, आ कि नहि?